आइ हमर साली के देखा सुनी हुए ला जा रहले हन आ ताहि दुआरे दुनू प्राणी जे है प्लान बनेलिए हन कि दहेजुआ मोटरसाइकिल पर बैठ कऽ आ अपन ससुरारि जेबै आ ओतऽ पर देखबै की कहाँ भेलै साली के देखा सुनी में कते मांग चांग भेलै दान दहेज आइ केहन लड़का है लड़का की कऽ रहले हन कोन काज कऽ रहले हन सब चीज के देखे सुने पड़तै ना बात के भाफे पड़तै ताहि दुआरे जे है हे तैयार नहीं भेलिए यहाँ भऽ गेलै भऽ गेलै केस मात्र बान्हे के रुकू ना एक जुग से यहाँ जे टीका लगाओ मांग में ये जाइ छै अपन नहीं रहत तैयार भऽ कऽ नहीं बुझियौ। जेबै आँय? रे कुटुम मत आबी तऽ तब अहाँ जेबै नहीं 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 सबेरे जाइ छी जल्दी करू ना अहाँ जल्दी चलू ना अहाँके भेल तखनी से गाड़िया सफाई कर रहल ये यहाँ भऽ गेल झलके के ना चाही तब लोग कहते जे ढोरबा के ससुरारि में भेटलै हन मोटरसाइकिल ताहि दुआरे पूरा झोल मकरा झाड़ि रहल ये हन हाँ अहाँ तैयार छी कि ने तैयार छी नहि अब हमहूँ तैयार चलू आब अहाँ भोरे कहलियै ई बात तखने से हम नहा सोना के कपड़ा लत्ता सब पेर कऽ जे है टना टन छी कऽ तब चलू ने हमहूँ तैयार भऽ गेलियै भऽ गेलियै हाँ चलू चल जल्दी हमरा जे है भरि पाँच का यहाँ पीछे से धऽ लेब चलू ने कोनो हम बच्चा छी गिर जायब आँय एहि दुआरे कहै छी कि हुच्ची तुच्ची जे रास्ता पर आइ बहुते रहै है डेंजर हुच्ची सब अहाँ चिंता नहि करू ताहिमे ई नहि कि नीचा गुरैक जाय नहि गुरक हम पकड़ि लेब चिंता नहि करू हाँ। चलू बैठू आब, रुकू रुकू बैठो रुको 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 रुकू ना ये जा ये की भेल ये कहाँ स्टार्ट भऽ रहल हन गाड़ी ये हाँ ठीक से करियौ ना हाँ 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 देखी तऽ केना कूदबै हे आह, हाँ निमन जगह करू ना चलू ना जल्दी लेट भऽ रहल अरे हम है तऽ कोशिश कइए रहलियै हन ना हमर बहिन भोरे से फोन करके दीदी दीदी तो सवेरे अभी है लेकिन कति लेट भऽ गेल देखी तो गन्नी चलू जल्दी ए रुको आह। आह, ए होय भगवान एह, देखी तऽ एह। ये की भेल किया ना भऽ रहल है हे ये कथी है रे सुआत नहि चालू होय है की भेलै रे एहिमे तऽ पेट्रोले नहि है देखी देखी कनी मर्दवा कहै छै नाटक नहि करू हमरा लग लेट भऽ रहल नहीं रह जाय के है है बता छी हम नाटक कऽ रहलियै है कथी तऽ अहाँके पहिले देखे के चाही रे ना, एहिमे पहिले चेक उक कर पेट्रोल लेके नहि चाही। तें दुआरे तभी से स्टार्ट नहि होइ छलै बुझियौ बिना मतलब के हम किक मारै छलियै अहाँ ई सब बात पहिले देख लेतियै ना कि पेट्रोल नहीं है के भरा लेतियै पहिले जाकऽ जे आब मौगिया तू लेट भऽ पगला गेलै जेतै। हन गाड़ी रखल छलै अंदर में आब निकाललियै हन झाड़लियै फूकलियै जल्दी आब स्टार्ट करतियै ना आ की स्टार्टे नहि भऽ रहलै हन जल्दी कुछ करू ना जल्दी पहुँचे के है हमर नैहरा आब केना पहुँचबै से नहि जाय हे भगवान पाइयो एको गो नहीं है पॉकेट में की कहलियै हाँ पाइयो नहीं है कहाँ से पाई रहते और हमरा हमर नैहरा जाय के है फिर गाड़ी में तेल नहीं है ये केना हम जेबै अपन नैहरा बाप रे बाप रे वएह तऽ हम सोचि रहल छियै कि आखिर हम केना अपन ससुरारि जेबै रे कहलहुँ जे किछु पाइ है तऽ दियौ ने तेल आनै छियै कऽ हमरा लग पेट्रोल कतऽ से पैसा एतै हैं नहीं हमारा पैसा वएह तऽ हमरा समझमे नहि आ रहल कि हम कतऽ से तेल लेबै पेट्रोल जे गाड़ीमे डालबै आ स्टार्ट करबै केना हम नैहरा जेबै हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल है बाप रे बाप हमरा अपने माथा पच्ची भऽ रहल हन आँय अरे सासुर के गाड़ी हमर ससुर जी के देल अरे सासुर के गाड़ी हमर ससुर जी के देल आ बड़ा महगा पेट्रोल भेलै बड़ा महगा पेट्रोल भेलै जे भी हमर फेल कुछ बोल सजनी अरे छोड़ू छोड़ू झमेल कुछ बोल सजनी छोड़ू छोड़ू झमेल कुछ बोल सजनी अरे सासुर के गाड़ी हमर ससुर जी के देल अरे ससुर के गाड़ी हमर ससुर जी के देल आ बड़ा महंगा पेट्रोल भेलै जेबी हमर फेल कुछ बोल सजनी छोड़ू छोड़ू झमेल कुछ बोल सजनी छोड़ू छोड़ू झमेल कुछ बोल सजनी अहाँके कहऽ के मतलब की है रे हम कहलियै जे पेट्रोल नहीं गाड़ी आगा नहीं बढ़तै अच्छा ताहि दुआरे ओतऽ जेनाइ कैंसिल कऽ दियौ अच्छा की कहलियै तो कैंसिल ई केना नहि भऽ सकै है हम अपन नैहरा जेबै तऽ जेबै चाहे जेना के जाउ बुझलियै रे तऽ पेट्रोल हेबे नहि करे तऽ गाड़ी केना जेतै हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि अगर नहि गेली तऽ हम घर में तेरहो करम बिता देब कहि दै छियै तेरहो जेना के करम होय बिता हाँ हाँ जेना के होय तेना के पेट्रोल भराउ जेकरा से कर्जा लेके बियाम लेके किछु लेके हो अहाँ पेट्रोल भराउ है, देखियो देखू हम हे कुछो नहि सुनब। एहन कोनो काज नहि करब, हम पैसा के प्रबंध करै छी का। हाँ तऽ बुझै जा ने छी? पहिले। बाप रे बाप, कतऽ जाइए कतऽ नहि से नहि जाय। आय बुढ़वा बुढ़िया जे है चोर में गेलै बकरी चराबे, जे अखन तक नहि घुमि के एलै हन चोर से। अब केकरा कहिए जे पाइ दू आ केकरा नहि से नहि जाय। जाइ छै राजेंद्र काका वार्ड नंबर जे है तकरे लग, आ हुनके से जे है कर्जा कुछ मांगबै पैसा, आ वएह जे है पेट्रोल मंगा के एहिमे डालि कऽ तब जेबै। की करबै, ओ तऽ करे पर नहि तऽ बहु हमर है सी नंबर के बदमाश है। जाइ छै राजेंद्र काका लग, 100 रुपया कर्जा बिया मांगि कऽ तब जेबै ससुरारि। राजेंद्र काका गोर लगै छिया। खूब खुशी रह। ए तोरा तऽ पते है कि जे बियाह जे हम केलियै तऽ बियाह में हमर ससुर जी एगो मोटरसाइकिल देलखुन दहेज में। बड़ा खुशी के बात। हाँ हाँ। बढ़िया केला, प्रोग्रेस केला गांव के, दोसर गांव से लऽ एला ठकि कऽ तऽ। हाँ की करबै, आइ काल्हि के फैशन भऽ गेलै है मोटरसाइकिल, सब आदमी लै छलै बुझल हक, तऽ हमहूँ कहलियै हमहूँ लऽ लै छी के मोटरसाइकिल। बढ़िया केला। अखनी दुनू प्राणी जे है प्लान बनेलियै कि ससुरारि जैतियै, एकाएकी जे है बुझियौ जे पेट्रोल पेट्रोल छेबे नहि छलै गाड़ीमे, तऽ 100 रुपैआ जे तू दऽ दितहक तऽ पेट्रोल मंगा कऽ ओहि गाड़ीमे भाड़ा देतियै आ स्टार्ट कऽ के दुनू पानी जे है ससुरारि चलि जैतियै। अच्छा। हाँ तऽ उएह 200 रुपैआ खातिर हम एलियै हँ। हाँ, हमरा पाइ ताइ तऽ एको गो नहि है। जा। हाँ, 15 अगस्त छलै बुझलहक। हाँ। आ झंडा फहराबे के दिन छलै, हमरा जेबिये से 700 रुपैआ लागि गेलै, एको गो रुपैआ नहि भेलै। आ 10 महीना जितला भऽ गेलै वार्ड सदस्यमे, आ 4 आना पाइ नहि एलै हन। तू कैला गाड़ी लेलहक? तोरा जब पेट्रोलके दाम नहि छलऽ तऽ कहाँ किया लेलहक गाड़ी? गाड़ी तऽ देखाव से लऽ लेलियै, गाँव घर के छाड़ा मर्दावा सब धाँइ धाँइ जे है दहेज में लै है, तऽ हम किया रहियै बाज? तऽ तू कमाइ कते छह? कमाइ खटाइ कहाँ छियै, भरि दिन रहै छियै हँसुआ खुरपी लऽ कऽ चरे में बौआइ। तऽ ताहिसँ पेट्रोलके दाम भऽ जेतऽ? 500 रुपैआ कमेबहक तब ने 100 के पेट्रोल जरेबहक आ 400 रुपैआ जेबीमे रहतऽ। अब की करियै हम? आँय लोक सब कहलकै कि तू वार्डो नंबर में जीतलह हन। आँय तऽ तोरा पास तऽ योजना वाला बहुते पैसा होता। नहि एलै हम 10 महीना से एको गो पाइ नहि एलै हन। जेबिये से जे खर्चा होइ से जेबिये से खर्चा होइ, एको गो पाइ नहि होइ। 100 रुपैआ धक ना, 100 रुपैआ हटा हटा। आ हम जे तोरा 50 गो रुपैआ आइ देबह, 100 देबह, ओहिसँ तोरा काल्हि आ काल्हि कहाँ से अनबहक? काल्हि खिना कोनो दोसर वार्ड नंबर के माथा हाथ देबै। हमरे जकाँ सब वार्ड नंबर छै। आ जखन तोरा पेट्रोल के पाइ लए तक्का हेरी होइ छौ, जखन तू कमेबे नहि करबही तऽ पेट्रोल गाड़ी चला कऽ की हेतौ आ गाड़ी लऽ कऽ की हेतौ? आँय गाड़ी ओ आदमी लै छै कि 1000 500 रुपैआ कमाइ छै, ओहिमे आमदनी केलक तऽ 200 रुपैआके पेट्रोलो जरि गेल तऽ ठीक छै। आ तू रहै छी जनेर खेतमे आ पेट्रोल जरेबही तू, मानि लिअ कहाँ से रुपैआ एतै? अब की करियै ने काका, हम की करियै? आँय सो पर तऽ लऽ लेलियै, चाहलियै कि दुनू प्राणी जे बैठ कऽ जायब शाम से आ बैठ कऽ शाम से आयब। पीछे नहि आ से सोचलही? मन के बात पूरा नहि भेलै आ पेट्रोलो एकाएकी ने महगा भऽ गेलै। मतलब महगा हेतै ने, सरकार के छियै, मोदी जी के काम छियै महगा सस्ता केनाइ। ओहिसँ पहिले सस्ता रहै, 50 रुपया मे डेला के ससुराल चलि जाइ छलियै। आब से जमाना गेलै। तोहर रोज छलऽ 300 रुपैआ, भऽ गेलै 500 रुपैआ, तऽ 500 रुपैआ कमाबहक सब दिना तखने ने पेट्रोल जरेबहक। हे किछु उपाय करहक, किछु उपाय करहक। हमरा संगमे तऽ एको गो कहलियै नहि कि 10 महीना भऽ गेलै जितला, एको गो रुपैआ नहि आमद भेलै हन। आ वार्ड नंबरमे जीतलियै, खर्चा कऽ कऽ जीतलियै, कम्पीटिशन तैयार केलियै, कम्पीटिशन पास केलियै, आ एको गो रुपैआ सरकार नहि दऽ रहलै हन। कहाँ से तोरा दिअ पाइ? हमरा तऽ आइ 15 अगस्त छलै, ओ 700 रुपैआ हमरा जेबिये से झंडा फहराबैमे खर्चा भऽ गेलै। बुझियौ तोरा हम कहाँ से दिअ? आशा विश्वास के साथ आयल छलियै। नहि है हमरा पाइ ताइ नहि है। भी हम दइए देबहक लेकिन नहि तू गाड़ी निराश तू कर। लेलहक से गलती केलहक। किया लेलहक गाड़ी जब तू जनेर खेत में बौआइ छहक, आमदनी करबे नहि करै छहक, तऽ किया लेलहक तू गाड़ी? खैर नहि हेतै, आब की करबै, हम जाइ छियै कोनो ढक फेरी करबै। बौआ रे, कोट पैंट नहि झाड़ आ गाँव घरमे गाड़ी लऽ कऽ एना नहि बौआ, कमा खटा तहन पेट्रोल जरा, आ बगैर कमेने खटेने दे झाड़बिही तऽ किछो नहि हेतौ, गाड़ी कहियो नहि चलतौ। चुप रह, चुप रह। 50 रुपया मंगलियै हन तऽ देबे नहि केलथि हन आ भाषण करे है नेता जकाँ भाषण। कहलकै कि से है पैर जो ससुर के तऽ हम छोड़बे नहि केलियै जे तुरंत जे 50,000 गाड़ी लऽ लेलियै आ 50 रुपया पर अथी देखाबै है 50 बौआ रुपया। तोरा ऐंठी आबि गेलौ, दिन नीके होतौ। बाप रे बाप, देखियो तऽ एक भोर गेल छलू खेती में, आय कदबा करेलू, खर ओललू, आ सब किछु केलाके बाद आरि कोन बनेलाके बाद एलहुँ हन अखन साँझके। आँय, आ बेटा जे है हमार, बाप रे बाप, बबुआइनी केने रहैया, बबुआइनी। ओकरा दुनू सै बहू के घर में सुतले से पेट भरतै तो सुततै नहीं। हाँ, तोरो भरतौ मनसा? हाँ हाँ, किया ने सुतल रहत? एको बेर खोदो पुछार करे लगेलै। आँय, कथी ले एक लोटा पानिओ लऽ के गेलै खेती पर। कथी ले करतौ? ओकरा खेत और पथार से कोनो सुख छै दुनू सै बहू के? तोरा पेट छौ मर्दवा, हमरा पेट यऽ तऽ दुनू खटै छी भरि दिन, अपनो मरै छै आ लागल हमरो मारै छै। ओहि दूगो चारि गो माल लऽ कऽ नहीं रहना, खेती लऽ कऽ। रहना पुतहुआ आर जकाँ रहना तू घर में हम रहना। काले रहब। बुढ़वा तऽ खटिते हो कन, खटत हम खटत काले मरि जेतौ बुढ़वा। हल्ला नहि लेकिन करू तू सब अहाँ खुश हमरा रहबे। पर। हल्ला नहि करू, हल्ला नहि ओतेक करू। समझाबै छियै बुझाबै छियै तऽ मानैया छोड़ा एको एगो बात? आ मानतै केना? मौगी के अलगे रहै छै लोल लिपस्टिक आ छोड़ा के अलगे रहै छै फैशन। हाँ, जहिया से छड़वा के बियाह केलू हन तहिया से अल दल भेल है बहुए में, बहुए में। ए, हाय रे बाबू, बहू, हाय रे बहू। आबे, आबे। बाबू, देखो। एला हाँ, एला सेठ साहेब। हाँ। आँय, भऽ गेलै नौकरी कयल बहुत। कहलियै कतऽ तू रहि गेल छलह कचर में? आँय, आ हम पेड़ा खोजै छै कि बाबू में अब एतै तब एतै। सुतल छलियै चर में, सुतल छलियै। टंगड़ी में तेल लगा बात करै है कर हमरा ने कतऽ रहल छल। आइ रहो, एक भोर गेलू हम खेती में, आँय, कदबा करेलू, आरि कोन बनेलू, खर ओलू अकेले। आ आ भेलौ तकर ने बाद एको एको बेर पाइ भेलौ लग से जाइ छियै कतऽ है बाप में। ए, कहलियै कि जे ए, हमर साली के आइ जे देखा सुनी छलै, बुझल हा? सुनहो सुनहो। हाँ, आब हाँ। कखन? आब कखन? तो 9 बजे राति में रहो। हाँ। आँय, ओना तऽ जे लेट तऽ भइए गेल है, लेकिन सुनलियै कि जे कुटुम आइ भरि रातिमे रहतै ओतऽ परू, तऽ दुनू प्राणी जैतियै आ भरि राति ओ कुटुमके संगे हाँ रे ही ही रे बातमे बात मिलैतियै जे कते दान दहेज लेबै, की देबै, कहाँ देबै, से बात विचार तऽ करितियै। तो ककर आशा बाटी ताकै छली जैते न सबेर सकाल? आँय, कि गेल छली तोरे खेती दुनू पर आदमी रे? के आशा बाती तकै छलियै, बुझला? हाँ, किया हम नहि मार तकतै? दुनू के आशा बाटी ताकैत आय रहै। मनसा, ई किया नहि तकतै? आँय, एक लोटा पानि लऽ के जे जैत रहे से तऽ रोगे नहि रहू, समांगे नहि रहू। आँय, चुप रह न। चुप रहने सार ला एते धइन, ससुराल के कोनो काज होइ छौ तऽ एते धइन। हाय रे माय बाप ससुराल, मरै छौ तै लए हमरे धइन। बदम गैर पाखे पर ससुराल के हाँ। नाम गेलै यार। तऽ की कहै छहक? आय, कथी कहै छौ, कथी कहै छौ रे? जो ना अखन तो ये तऽ जो ना। वएह बात तऽ कहै लए एलियै हन जे गाड़ी से जेबै मोटरसाइकिल दुनू प्राणी, तऽ मोटरसाइकिल में पेट्रोल नहीं है, बुझल हक? तऽ नहीं हो तऽ हम की करियै? 100 रुपया दऽ के ने पेट्रोल भरेबै। एके ईंटा लगतो कि बीचो बीचो हम देखी। फाड़ देब कपार के, दू टुकड़ी कऽ दे। समझ जाओ कि हम बेटा से बिन बेटे के रहब। आइ हो, ईंटा लऽ दू कऽ सौ रुपया खाली तोर बेटा के तू कपार फोड़ि देबहक? मार देब सरवा। आइ। मार बात करे है कन। बेटा बेटी के चलते लोग जे गंगा कमला नहाय है, तब जाकर बेटा बेटी होय है। रे नहाय रे तऽ छै। ककरा लिए नहाय है? देबहक। लेकिन तोरा जकाँ निकम्मा ले नहि लहेतै लोक। आँय? गंगा जमुना से तऽ मांगि कऽ लऽ लियौ आ 9 महीना पेट में रखा लियौ आ एते गो बना देलियौ। की आ जानै कोन छियै? गाड़ी के बात कर छे रे? कोन गाड़ी के? आय, कोन गाड़ी के? इएह उहे मोटरसाइकिल। गाड़ी रे दहेजुआ। आय, उहे समय में कहलियो बौआ रो, गाड़ी छोड़ के तू पारी ल ले, से दू तीन गो पाइल बहरतै। आय, आ से न लेले हमर आइ पारी हमर बात रहितै- नहि कहि के लेले। आइ पारी रहितौ तऽ दोसर दूधो दुहते रहे। आँय? से तऽ बाबू दूगो तू रुपैआ ठीके के आमदनियो कहलह। रहितौ, ओहि गाड़ी से कोन सुख छौ रे? गाड़ी के जगह जे पारी रहतै तऽ आइ दूध दुहि दुहि के जे है खैती आ बेचबो करती, लेकिन तोहर बाप नहि केलियै, ओ जे गाड़ी लऽ लेलियै आ पछता रहली हन। घड़ी घड़ी पेट्रोले खत्म भऽ जाइ है, आ पेट्रोलो जे चमरकटी के तते नहि महंगा भऽ गेलै हन कि एके बेर भरबै छी कि ढोरी ढीला भऽ जाइए। हाँ, ढोरी ढीला भऽ जाइ है कन। आइ रह, 2 कट्ठा में जे जनेर बाग केने छी उ जुआ के एकदम बूढ़ा रख गेलै। अच्छे रहितो पारी तऽ खैतै कि नहि? हाँ। गाड़ी खैतो उ जनेर खेतै रहो? कहाँ से खेतै? रे हम दुनू करे है से तो। नहीं रहिए, हमरा आर के गाड़ी बुझले के रहिए। हमरा नजर से दूरे रखिए है, नहीं तो गाड़ी के चुर्री चुर्री कर देबो हम। खैर उ सब बात छोड़, जल्दी पाइला पाइला बा 200 रुपया। पाइ कथी के दियो? पाइ कथी के दियो? मारे तो मार सदा हम चटहा कऽ देबो खन के। पाइ दियो रे। क्या? कमा के देने छी, कमा खटा के हमरा देने छी रे। से बाबू ले ढेका में बांध के रखा। क्या हो रहा है डार्लिंग? चलिए ना, देर हो रहा है। देखियो मैं सेंट कमौनी उंट मार के आ खटौनी गई। आलू ये तुम तो हट के रहो। मेरा मूड जो है गर्म हो गया है। नहीं, मेरा सेंट सुनिए ना, अच्छा लग रहा है ना? नहीं, कहाँ महक है? रहा है, पूरा महक रहा है। मैं सेंट मार के आई हूँ तो। अरे चलिए सेंट ना, मारी देर तो हो क्या? रहा है, चलिए बैठिए। आदमी का चलो, मूड चल, जब ऑफ चल, हो चल, जाता है चल, तो सेंट जो है चल, महकता चल, रहता है चल, गुगर की तरह। कोनो कूद दै छी मर्दवा। कूदब नहीं, चल रहने यार। कूदब नहीं गए हैं। कूदब नहीं। कमानी खटौनी है ना यार, ई गाड़ी में घड़ी घड़ी तेल भरे त बाप से ते मांगे ला। हम नहीं दिए, अहाँ नहीं देब। गे बूढ़े बूढ़े हम कते कमाओ खटाओ, कते कमाओ खटाओ। चैन रहो अपन, जा जानते हो दुनू से आबो जाते ससुराल तू नहीं जा ना। चल कर ही बहु एकदम भर दिन चम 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 केने रहे एखन। डार्लिंग, ओम्हर से ओम्हर, हम ओम्हर से। बात कैंसिल कर दो, कैंसिल कर दो। क्या? बाबूजी मेरा आँख का पट्टी खोल दिया है। पट्टी खोल पहले दिया है? जो समझदारी से हम पारी ले लेते तो ये मुसीबत नहीं देखना पड़ता। आए हाँ? नहीं जाए हम गांव में जो है केकरा केकरा ने गोरदारी पकड़े हैं तो जे हमको 200 रुपया चला दीजिए, 200 रुपया चला दीजिए। तो हम नैहर कैसे जाएंगे आप? छोड़िए, नहीं जाएंगे हम। आई केना तो गाड़ी को बेच देंगे, आ एगो जो है कोनो गाभिन पारी खरीद के लाएंगे और उसी को सेवा सकार करेंगे, बुझे कि नहीं? लेकिन गाय नहीं रखेंगे बाबू, हमको सब बात नैहर कह नहीं दिया। जाएंगे आज। आय नैहर नहीं जाबे आय? नहीं। नहीं। कैंसिल भ गेलै, जाओ आराम करू, आराम करू। नहीं जेबै। कला जेबै? रात के खाना अहाँ के बंद भगल कसना कहे के नहीं त। देखी देखक बाबू, हमर बाबू या मुंह फुला घर में चल गेलै। ठीक करे हो तोरा कपार पर चढ़ाई ना और। रे तोरे बात तऽ कहलियै ओकरा जे बाबू ठीके कहलकै हन। हमार बात करे है कन रे जो ना रिस्क के गेलो तो तरवा में तेल लगा के एकदम बढ़िया से मनैया। कनिकाल ठंडा दही अपने ओकर गर्मी हेठ हेतै। से तऽ सहिए समझ कहै छै। गेली? जते तू जो- माथा पर चढ़ेबी हाँ। ओते ओ माथा पर जे चढ़ के जे अथी करतै। नहीं मगी तू की ओकर काम दम सुने करतै। जगह जो चाय बना के जाइ छी। जा जल्दी। जो मैं हमरो माथा गरम भेल है का चाय पियब तऽ हमरो जे है माथा ठंडा होत। आय सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके मुँह को टक टक तकै छियै का? बाबू हमर ठीके बात कहलकै। अरे बुजुर्ग आदमी जे बात कह ओहि बात के अमल करी। ओ बेचारा सोचि विचार के कोनो कदम उठाबै छथुन, लेकिन हम अहाँ जे बात नहि करै छियै बहुत गलत बात है। एहि बाबू के बात पर जे पारी लेने रहितियै तऽ कते घरमे उन्नति होइत। आँय दूध अलगे होइतै, दही अलगे होइतै, घी अलगे होइतै, पैसा अलगे होइतै। आँय आ से नहि लेलियै आ गाड़ी खरीद लेलियै। आँय आ गाड़ी देखियौ, गाड़ीके पेट्रोल तते नहि महगा भऽ गेलै कि भराबैत भराबैत बुझियौ ढोइ ढीला भऽ जाइ है। महीनामे 15 दिन घरेमे रहै बैठल, आ बुझियौ ओकरा बैठा कऽ की करबै? दूध देतै ई गाड़ी? दूध देतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हम जे गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन अपने सब दहेजमे गाड़ी मांग नहि करब। बिना मतलब के खर्चा के घर है। जब तक ई सरकार रहतै तब तक अहिना अहाँके महगाईमे डुबा देत, लेकिन कहियो परिवर्तन नहि करत।